नमस्कार दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से पुनः आजुको दिन एकटा अपने सबके जानकारी देबऽ चाहब जे अभिमुखी कार्यक्रम जसपा पार्टीके अभिमुखी कार्यक्रम छलैए, ताहिमे अध्यक्ष जी लगायत विभिन्न लोकसब 5टा जिलासँ, खास कऽ कऽ धनुषा, महोत्तरी लगायतके जिलासँ लोकसब आयल छलखिन हँ। तहिना राष्ट्रीय अध्यक्ष जी उपेंद्र यादव लगायतके नेता सब, पूर्व मुख्यमंत्री लाल बाबू राउत जी लगायत विभिन्न पूर्व मान्य जी सब, अखनके मान्य जी सब सबगोटा आयल छलखिन हँ। खास कऽ कऽ ई उद्देश्य छै जे ओ अभिमुखीकरण अयला जे पार्टीके शुद्धिकरण आओर पार्टी कोन रूपसँ विस्तार हेतै ताहि विषयमे अपने सबके जानकारी करेलकै आजुका कार्यक्रममे। खास रूपसँ सबगोटाके अपन अपन धारणा एलैए जे सभा पार्टीके जे संविधान अथवा जे कही तऽ संहिता पर जे खतरा, कतहु ने कतहु संहिता पर जे आवाज उठि रहल छै, ओकरा निरीकरण करबाक वास्ते अध्यक्ष जी लगायत विभिन्न लोकसब एहिपर टीका टिप्पणी कएल हँ। आ आइके लेल एतबे। पुनः अगिला अङ्कमे अपने सबके बीचमे भेट घाँट हेतै। नमस्कार।